सबके हम तऽ कहने छियै कि तू गरीब छा, हमर नैरा गरीब है। बुझला? लेकिन छा तऽ नहि। कतऽ छियै? अपने धनिक छा। आय अतऽ हम अकेले कते खेबै? तू सब सब काम सीख ले, बुझली हे? बाद में बड़ काज हेतौ। ढील भेटलौ? नहीं होंगे दीदी। केना नहीं हो, राति में कटै छलो। मनसा! हाँ दीदी। एमहर आ ना, हल्ला कर छै, नहीं सुनै छी हे? कथी भेल? जो कल पर से एक डेल पानी लेना है तो जो तो। होतै, आबै छी लग। सासुर में बड़ काम हेतौ, बुझली? हम जे सिखबै छी से सीख। आ दीदी गई, जीजा कतऽ गेलू? नहीं देखै छी भोरे से। रोकल कथी बात कर, दिन रात खाली घूमते आदमी घूमते रहे, कतऽ छिछियाइत होतो। कतऽ चलि जाय? की बहुते बनि थैन के घूमै छियै? कथी बजलियै? कथी बदली? ठीके तऽ बदलियै। अथीबा भैया के साली छी तऽ हमरो सालिये भेलियै ने। बेसी मुंह सम्हारि के बात, बुझलियै ने? तऽ एके थाप ने मुंह उठा देबो। रहबै साड़ी भऽ के मजाक करै छी तऽ हमरा मारबै? छोड़, बेसी हमरा लग माय गे! बड़ चमचम। मम्मी! कथी भेल ओकरा? पीछा कर छै। कथी भेल? मार लगा। कैला मारे छ है ना? आ ये काकी, देखियो तऽ हम पानी ले आयल छलियै, अहाँके बेटा केना हाथ पकड़ि लेला हमरा। तऽ कोन अन्याय कऽ देलकै या? आँय, ओ अहाँ तऽ सर छियै गाँव के, तऽ अहाँके तऽ डरो पकड़ि लेत, अहाँके बर्दाश्त करऽ चाही ने। हे, ओहन बात नहि बाज। ओहन बात करा ने बाजू। अहाँ बड़का झटका जलबै के केना मारलियै या? चलू तऽ यहाँ अपना दीदी ला सतवर्ती बनै छी, मजाक के कऽ देलक तऽ अहाँके टीस केना लागि गेल? हम ओहन मजाक नहि करबाबै। मजाक केना? चलू तऽ यहाँ, यहाँ चलू तऽ। बड़ यहाँ का केहन अनेर हुआ जन्म हमरा गाँव नहि आबि कऽ बथा गेलै। कतऽ गेलियै? कथी भेल? अपने सुन रे आ बहन छुछुनरी के पोसे पाले छियै। भेलै कथी से पहिले कहब। हाँ कहब कि कैला ने कहब? देखो तऽ हमरा फूल सन के बच्चा के कनि के हाथ पकड़ के साइर साइर कहि के मजाक करे है कि धले धले थप्पड़ मारऽ लगलै या। नहि कि दीदी, केना नहि छलै के हाथ पकड़ि लेने, हमरा डर भऽ गेल ताहि दुआरे मारलियै या लबरा नहीं। अब बच्चा सब है काकी, नहीं पीता। जो तू सब अंदर जो, अंदर जो। नहीं पीता, बच्चा सब है, दिमाग नहीं है। तऽ बच्चा सब है, हम कहै छियै दू दू गो के पोसि पालि कऽ एतऽ जे हाथी बनेने जाइ छै, कतऽ कहाँ के जकर बेटी है तकरा टेंशने रहै, अठीबा के घर के चाउर खास खत्म करै छै। से बात नहीं है। हमर नहिरा बुझले अहाँ सबके कते गरीब है, माय बाबू एते गरीब है, ताहि जो रे, दुआरे एतऽ ही राखने छी। जो जो जो, अखनी जो घरे, जो घरे चल जी। आ एकरो तऽ ओना नहीं पकड़े के चाही ना। आ धिया पुता है, कहियो बाप जिंदगी सायर नहीं देखने, तै चलते अठीबा सायर से मजाक करे। एहन आदमी देखो ओकरो सबके डर भऽ बैठल ने, एगो गप छल करब। कोन गप छल? बैठल कहै छै एतेक जे खर्चा बर्चा में लागल छै से चाय एकरा- पीबै? चाय पीबै? नहि, अखनी छोड़ि दह, चाय तऽ नहि पीब। अब भने नहीं पीबै। तऽ कथी दुनू के जोड़ा बच्चा बनाबऽ के विचार ह कि बियाह दान करेबहो कोनो? करबै, बढ़िया घर देखबै तब न करबै। आँय, बढ़िया घर, बढ़िया बर, काजू एहन भेटतै तब न। से तऽ भेटला तऽ भेटे जेतै। एगो बात तोरा हम कहै छियह साफे बात, तू अपना ला कते सोचै छह? आँय, अपना मतार बाबूके चाउर दालि बाँचल रहे, आँय, आ एतऽ आनि देने छह, बेचारा यहाँ ठीबा दिन राति कमाइ है, अतरी अतरी दुहा गेलै। एक चक्कर अतरी दुखाइ है। अहीं के कहाँ तनी अतरी दुहाई है, हमर बहिन सबके पालै छी तऽ काकी कहे। ए काकी, तहूँ कथी में लागल छे? ये दूटा खतै तऽ घटि जेतै हमरा घर में। अरे बौआ, दूटा खेतै तऽ घटतै नहि? आ ससुर कते चोइठ हो जे पठा देने हो दूगो के। ए, खाना लगा। ओना नहीं कहू, हमरा नहीं नीक लागे है। अच्छा, गरीब अच्छा। है तें ना हम ओतऽ रखने छियै। बड़ सुंदर। आँय? अरे हमरा नहीं भारी लगे, दोसर आदमी केला भारी लगे। तो खाइ ला पहिले। बानर की जाने आदि के स्वाद। अरे बौआ, तू अपना ससुर के नंबर दिए, कहबे दू तीन गो आरो जन्मा के तोरा भारी नहीं लगो तो कपार पर धो देत। भाग ऐसे। ले जाइ छियै। आ दोसर के जहाँ कहै छियै, अपने खोज के करबै अपना साली सबके बियाह। देखै छियै नंगटीनी बुढ़िया सबके जरनीये हबी सब है, देखल नहीं जाए है बहिन सब ओतऽ है। हम ठीक छी ना, तऽ अहाँ टेंशन नहीं लू। एकरे करे जामे लगे लबै छी। बाप रे बा। माय के एगो बात कहिया। कोन बात रे? कहू तऽ मारबी तऽ नहि? अरे बाज ना, कैला मारब? हम घोड़ा घोड़ी के मांस खैने छी। कहलियो अथीबा भैया के दूगो साली है ने। हाँ। तो दुनू में से केकरो से बियाह करा देना। केहन बात बजै छै रे, केहन बात बजै छै? ओ सब करतै नहि करतै? केला नहीं करते? अपना कथी के कमी है? धन संपत्ति के कमी हो? बात तऽ बेटा तो ठीके कहै छै। एकेटा तोहर हाइट हो एतबे टा के तऽ की भऽ गेल? आँय, हाइट लऽ कऽ धो धो कऽ चटतै। हम बात चलबै छी, भऽ जेतै ने। हाँ। तऽ केकरो से दुनू है काजुल बटे। हाँ, बात हम चलबै छी तो जो घर जो। होते हम जाइ छी। वो दुनू छोरी दीदी घरे से आवे के नामे ले ले है। प्रणाम बाबू। प्रणाम प्रणाम। प्रणाम बाबू प्रणाम। खुशी रहू खुशी रहू। प्रणाम बाबू प्रणाम। प्रणाम। एकटा बात कहू त हां, प्रणाम कर छी प्रणाम के बेचे छियै? नहीं यहाँ कहलिए प्रणाम बाबू। ए देखू हम कहले छी मूड न खराब करू, अपन प्रणाम अपने ला राखू। प्रणाम बाबू। हां सार गांव में अबते माता मूड खराब कर देला। प्रणाम प्रणाम जाय छी जमाई के कहैला, ई गांव के नियम कोन है? बाबू प्रणाम। के माई के प्रणाम गोली मार पार कहि के। हे भगवान। फुलो ए फुलो बाबू प्रणाम। खुशी रहू। अचानक चलि एलियै? हां अचानक के लिए घरे। फुलो बाबू घर लागी छी। खुश रह। चले ले प्रणाम। खुश रह। फुलो यहाँ ना छोरा बाहर आओ ना। बाबूजी आले। गमाय के बाबू प्रणाम। ए तू सब प्रणाम राख अपना ठाम में। भाई तोरा गांव में अबते मात्र हम मूड खराब भ गेलै। एगो छोरा है हम चाहिए आवे छै गांव में त खाली प्रणाम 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 अपना प्रणाम के बेचबे करे है। आयो बाबू त अहाँ के प्रणाम नहीं करत त कथी करत कहू त? लोग एक बाजी करे दू बाजी करे की खाली करते रह जाए प्रणाम। के छलो से हो बा? दाऊ छोरा ने हो करी दाऊ गोलगप्पा की कथी अब ते मात्र कहे प्रणाम प्रणाम खाली। गोलगप्पा? हां हां उहे छलै। अच्छा छोड़ दू, हां शांत हो रहू, ओकरा जगह हम समझा देबै। ए पानि दी। समझ रहतै त समझते ने समझते ने त हम का हां ओकरा ठिकाना पर लाबि देबै। अहाँ नहीं पीता। पीत नहीं पीत नहीं पीता नहीं। बैस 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 बैसू बैसू बैसू। बैस। सब ठीक है ना? माई के केना है? हां ठीक है। दवाई खेल के? हां खेल के। खेल के? हां दुनू बहिन के तै राख ना, घर के देखतै? आ चुप ना। हां कथी बाजित रहै छै यै? हां कथी मुंह तकै छी? एकलौता ससुर आइले जाऊ ना चौक पर से नाश्ता उस्ता ला दे। नाश्ता? हां अच्छा ला दै छी। समोसा पसंद है हमर बाबू। ओके ले बाबू ले तू जो चाय बना दे, चाय बना दे। जो डच बोल होई। आइ हो बाप तू पागल छा? भेलै कथी से पागल भ जेबे? ओकरा मेहमान के सामने कैला कहै छा कि दुनू बहिन के राखने छा? तू नहीं बुझै छा हम कैला रखै छी से? कैला रखै छी? हो सबके हम त कहने छियै कि तू गरीब छा, हमर नैरा गरीब है बुझला, लेकिन छा त नहीं। कत छियै? धनिक छा। आइ अत हम अकेले कते खेबै? हमर एते धन संपत्ति हम अकेले थोड़े खत्म कर सकबै, तै दुआरे दुनू बहिन के राखने छी तोरा ओत बचाबऽ के लागी। ए ई बात है चबास बेटी। चबास अखन कर छै मेहमान के जे भनक लागि जेती। हमरा नहीं मालूम छलै। नहीं बजे एहन बात है, जते हो सके तते गरीब जका कर। ठीक बुझला? तो सब अत से ल जाय सके कुछ। जा जा गोर जा आ बुझाइ के जाइ छी कहुना बात मिल जतै। दुनू बहिनी बड़ काज ले देखा सुना सेहो बड़ चिकन है। हमरा घर के में जे भ जतै त पूरे घर के देखभाल करतै, बड़ चिकन होतै। कनका बतिया लेबै आ बतिया के बात मिला लेबै पूरे एकदम ससुरा। देखा कि केना भनभनाइ छै तू? की कहियो बौआ, ओ नथिबा के साइर सब नहीं आयल है। हां ओकरे से कहलियै जे एगो से बियाह जे हमरा पोठिया के भ जीते त कत चिकन घर है घर रहि जीते। काकी उ बियाह कर तू बुझाई तोरा कहियो न करते रे। उ सब झूठे के ओना करत रही नहीं करतो। ई हमरा कथी के कमी है बौआ रो? हां बेटा देखऽ में कनिका छोट है, धन बीत के कमी नहीं है, कोठियो कोठी चाउर हमर सरैया। आँय देख अब जो करतू तो जो अपन या त हम जाइ छियै बात करबै, नहीं कतौ करै बेटी जाठी है कतौ न कतौ करबे करतै त हमही कहलन टराइ मारि लू। एकटा बात कह त फुलो गे। हां कह न। तू जे जे कहै छी काम कैला से करे हो ने घर में? के उ अनसा मनसा। हां करे है कि सब काम करे पर निक से नहीं करतो त हमरा कही है से नहीं। हम ओकरा सबके एहन चढ़ेने छी न। हां जे कह से। सुन न कन्या जा जा समथियो चलि आयल बड़ नीक तक मिलल है। आ कन्या एगो जरूरी बात छलै अब हम त बाद में चलि अइती न, अभी हम कनी बाबू से बात कर। से नहीं त हमरो छलै समधिए से कनिका बतियाए के। हमरा से? हां कथी के समधि है? नहीं त मतलब कि गांव में बेटी के बियाह छै केने त समधि नहीं भेलै। अच्छा अच्छा कहलियन का बेटी सब जे छै नि एतऽ दूगो। हां त बियाह दान करथिन कि नहीं? बियाह दान त करबै की। हाँ त हमरो धन वित्त के त कमी है नहीं है, घर दुआर बड़ चिकन है, खेत पथार गाछी बिरछी सब चीज है। हाँ। आ हमरा बेटा पोठिया से बियाह करा देथी। कथी बजलियै? ए ओतनी ही टा टुइया से क्या बियाह कराइत हम अपन बहिन के? हई हई ओतनी टा के, लेकिन बाप कते टा के है? ए बाप के नाम नहीं लू। अहाँ के ई औकात, अहाँ अपना बेटा के हमरा बेटी चले बियाह करेबै नहीं हो सकैया। कैला अहाँ अपना बेटी का जिंदगी भर कुमारे रखबै? हां कुमारे रहतै, लेकिन अहाँ के उ कुत्ता सर बेटा से बियाह नहीं करतै, बुझलियै? आई है हमर बेटा कुत्तो से गेल गुजरल है। हाँ कुत्तो से गेल गुजरल है, नहीं होते बियाह। निकल जाओ, बढ़िया से निकल जाओ, नहीं तो हमरा जूता मार के निकाल आवे है, कह देलिए। अहाँ अपना बेटा के लगे हमरा बेटी घर पर रिश्ता लगे मुंह देखले चेहरा में, आ बेटा के देखने छ। हां एतनी टा टुइया है, बुझला? एतनी टा टुइया है लेकिन बड़ भागवत है। भागवंत है, मुंह न भागवंत है, बनसन के मुंह है। हमरा कौन चीज में कमी है कहू ता? कौन चीज में कमी है हम कहै छलियै नहीं जुड़े ही त बहिन गौ। ए ओत नहीं जुड़े, ओत तो जुड़े है ना। अहाँ चुपचाप अपन भाबर समेट के निकलू। देख लेबा केना बियाह करै छ। केना नहीं करबै? आ एकरा सन कते नीक नीक लड़का आवे है, ओकरा से बियाह करेबै तो यावे रिश्ता मांगला बुढ़िया। उ हमरा कथि समझैया, हम ओत गेल गुजरल छी, हमरा भाग नसीब नहीं है हमरा बेटा के बियाह हो, हमरा एना के बेइज्जती क के पठैलक। कोन कमी है हमरा बेटा में? ई राशन के बेटा के केना कहलक? कथि भेल my? बौआ रो रो गेलियै या कह के लागी दुनू बाप बेटी मिल के लुलु थुथु क देलक, एकोटा बात नहीं मानलक। कहे एतरी टा के बेटा हम नहीं बियाह करे, हमरा एते कमजोर ठनलक। आइ बेटी के कोख में जन्म होइ या ने काल्हि ओकरा बियाह की देख लिया जना हमरा अखनी निराश केलकैया तना नटनी नाचने लगली त हमरो न कलकतिया वाली ने हमरा में कथी के कमी है रे? आइ जकर गो कुकुर कौआ ने खाइया वो हमरा बेइज्जती करत तो देखी एकर बदला हम ओकरा से की लै छियै से। तू कैला ओते सोची छे? सोचबै नहीं त नहीं सोचबै त नहीं होतो बेटा। ओते दिन नहीं सोचे छलियै, आब सोच के हम एकरा तीनों बहिनी के ने हम उर्री बिर्री लगली घर में त हमरा नामे कुत्ता पोस लेत। अरे गोलगप्पा सुनली ती इतना तो मानने रह के अथीबा के ससुर नहीं वो मारने नहीं रहे, ओनाहिते हमरी कनी मजाक कर देने तो वो मजाक के केल कहां मारल के हमरा मजाक केल को तो आजो रे सुनने रही ती बहुते मरल को तो अरे नहीं मजाक केल के आ देख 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 वहां भी बुढ़बा देखी बड़ी के टॉयलेट लागल है जाय छी टॉयलेट है। सुन 3 बेर ओइ बुढ़बा के प्रणाम कहिन त बड़ खुश तू आज ढौआ देतो तोरा। ई सार ढौआ दे केना सार करै छ कहै छौ सही में कहै छौ ढौआ देतो आ नहीं देलकू तब हमरा मारिए भेलौ होते लग में आबत है तब कही प्रणाम आ मरलकू तब तो देखो नहीं मारतो पैसा दे दो। प्रणाम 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 का कुछ कले प्रणामे तो कैलियो है ना। तार प्रणाम एक चोटी करे कि 10-10 चोटी प्रणाम करे है तो की भ गेल है? की भ गेलै? तू सार में पीट ला रे भी की भ गेलै? ए बोल ना सार के सार के छोड़ू सार के तू फेरा फेरा प्रणाम कर ले कर ले नहीं कर ले अब नहीं सारा तो झोरा छूट गेला हमरा, अब नहीं झाड़ा तो फिर गेला। कर ले प्रणाम सार के कर ले प्रणाम कर कर प्रणाम कर सार के प्रणाम प्रणाम। एगो तो भाई गेलो वो सार के मर्डर कर देतियो। सार के प्रणाम फिर बदबी नहीं नहीं आप नहीं सार के सार गोलगप्पा अपना बच गेलै हमरा फंसा देलक पूरे देह पानी पानी कर देलक। गोदवालियान गोदना गोदवालियान गोदना। हाँ काकी कथी करै छै बौआ रो? बड़ नीक बच्चा नापा छैन धेने छै। अब गर्मी आली ना उधर मचान बना देलिया हवा खाइला पुरवा पछिया। ससुर गेलौ ग तोरे लग हौ कि चलि गेलौ? छिते है एगो बात कहै छी बौआ। हाँ। बुरा नहीं मानिहे, देख ले जे हमरा नजर में अटकै से हम कहि देब। कह न तोर कह के हक हो, हम बुरा केला मानबै? कहै छी कथी तोरा त सार नहीं हो? नहीं हमर ससुर के 3 गो बेटिए है। हाँ देखै छी 3 वही है। त बौआ रे हम तोरा घरे गेल रहियो तीनों बहिनी में जब मिलान हो से की कही से बात माने वाला है। तीनों के मिलान जे देखबी बाप रे बाप। त तोरा कहै छियो खियाबै छै पियाबै छै सारि के पोसै छै, पोसला बहुते घट्टा है। एना कर दुनू के पटिया के बियाह कऽ ले, करबिही न त जतेक ई बहुत संपत्ति सब है तोरा ससुर के सब तोरा नाम भऽ जेतौ आ तीनू बहिनी मिल कऽ रहतै। तोरा कमाहू ने पड़तो रे कोढ़ी बा घर ने बैठले धन संपत्ति दुनू हाथ से आई हाथ ने धर आई हाथ ने धर तीनू बहिनी से बियाह कऽ के बैठ रह। काकी गे बात तू ठीके कहली। हम सोचलियै हम कहलियै केकरो दोसर से बियाह करतै तऽ बुढ़वा के संपत्ति फाटि लेतै। सर केहन दिमाग है हमर, एते दिन से हमर ई बात हमर दिमाग में अबै केना छलियै। देखी ओहिना तू तऽ तीनू हमरा घर रहबे करिहे, हाँ। खेबे पीबे करिहे, सब खेबा खर्चा हम जोड़ते छियै आ तीनू के बड़ मिलान रही। आ बियाह जे कऽ लेबै तऽ बुढ़वा के सब संपत्ति हमर भऽ जेतै। आ अभी तऽ मिलान है तऽ गाड़ी मिलान रहतै ना। तऽ हम जाइ छौ कि नहि? रे कोढ़ी वाला कनिका दिमाग लगो, तो पहले जाके ओकरा दुनू के पटियो। आगे पटाबऽ पड़तै साइरो के आ डायरेक्ट अपना घरवाली कभी होतै, घरवाली काटि देतौ, ओकरा धन के लोभ है ना। तऽ तो पहले फंसो आ फंसा के तब बियाह कऽ के बाद आनि ले। पहले दुनू साली के फंसाबऽ पड़तै। हाँ, हाँ, बस ये उधर बाएं हाथ खेल है, हमर बेटा काम करतै, घरे में रहियै जहाँ फूल होनी गेलै सीधे हम माछ मारि देबै। जो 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 जल्दी से। काकी हे गोर लगै छी, बहुत नीक आइडिया देले हमरा। तोरा की कर दिन दुगुना राति चौगुना। अरे टाटी वाला कैला ने हम तोरे कन्हा पर गोली रख के मारू, हम कैला जाऊ अकेले बेलना बेला ला। दीदी हाँ कहलियै हमरा ई सब जाना बना दैला तऽ पार्लर में। भाऊ हाँ तोरा तऽ हम क्या दिन कहलियै चल चल बढ़िया बना केस काटि देबौ बब कट बना देबौ, तू अपने नहीं मानैत रहै छी। आइ जाना चलबे हे? हाँ हाँ चलू पार्लर वाली हमरा ढोबो बाकी है, चल चल। हाँ कतऽ? कनी कहल के पार्लर ल जाय लेकिन भाऊ बनेतै की पार्लर? हम लगले हम अपना बना लेबै। तऽ जाओ जाओ जाओ। हाँ जाओ। चल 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 एहन मौका नहीं है तो तोर जीजा कहल के जाओ। जाओ जाओ जाओ। भन्ने सार दूटा गेलै एकटा घर में पहिले एकरा पटाबै छियै। मनसा आँय बड़ सुंदर लगै छियै। सुंदर लगै छै। एकटा बात कहू तऽ? कथी? अइ अहाँ केहन लगैए? अइला हमरा बड़ नीक लगै है दीदी। बड़ बढ़िआँ लगैए ने? हाँ हम तऽ उहे बात कहै छी। देखियौ अहाँ रहै छी, अहाँके बहिन रहैए, अहाँके दीदी रहैए, हाँ अइ कते बढ़िआँ लगैए ने। आ ओहिना तऽ अहाँके भाय हेबे नहि करे। हाँ नहीं। तऽ हम कथी कहै छी? कथी? एहन आइडिया हम लगेने छी ना कि अहाँ जिंदगी भर रहिए रहि सकै छी। अहि जा। हाँ हाँ तऽ यारो बढ़िया दीदी ल रहबै तऽ नहि? रहि जेबै? हाँ रहि जेबै ना तो एगो काम मात्र करऽ पड़तै। कोन? देखियौ हम जीजा छी ना, जीजा से खाली घुमा के सैया कहाँ पड़त। सैया? हाँ घरवाला। हाँ तऽ खाली बियाह कर लू की हमरा जरूर बियाह कर लेब, जिंदगी भर के लागे घर में रह जाए, अहाँके दीदी अहाँके साथ में हम आई घर के मलकनी। आ गमाई गए कते नीक लगती ने सब कोई अकेला रहबै तऽ। हाँ बियाह करबी ना? हाँ दे ताली। पूरे जंजाल जंजाल कऽ कऽ धो देने मानो जात के घर। माय गए। हाँ बियाह के बात निकलिया केकरा सर? अथी बा से है हम कैला करबै बात रह, तेहन काम छियै केने से देखी ना साफो मर जाते लाठियो न टूटते, तो चिंता नहीं कर। एक तीर दो निशान। काकी गोर लग जा। की भेल बौआ? बाजी मारि देलियौ। भऽ गेलै? बस दुनू के पटा लेलु बुझले। आब जाइ छियौ दुनू जरे ना एके साथ बियाह कऽ के सीधे घर एंट्री मारबौ। तऽ देरी कथी के की जाइबे? जाइ छियै काकी सब तोरा बस भेल गोर लग। बौआ ई बात कतौ ने खोली है, चुप्पे। तोहर बात नहीं, तोरा तऽ मन में ना मंदिर बना के पूजा करबो हम सब दिन। काकी जाइ छी। जा जा बस जा शुभ यात्रा। अतिबा भैया के तऽ बियाह भेल है। तो नहीं बुझबे अखनी, तू छोट छिन छे, नमहर होता ज्ञान होतू। देखी ना हमरा बेइज्जती के बदला ओकरा की करै छी से। आगे बौआ। हाँ लेना अब हम जाइ छी घरे। अखन तऽ जाइ छ? हाँ अनसा मनसा कतऽ गेल? की कहै छ भोरे गेलै मेहमान जोरे दुनू अखन तक नहीं एलै। जोरे जोरे कनिया याठी बाके बरारे साहब न लागे रे या हे बावना ससुरा के राभागा की तीनों बेटी के उड़ा रे। दीदी प्रणाम। फुलो फुलो देखली बेटा अभी तक गिरबे के लिए आब देखी आगा आगा की हुई है से। मेजबान अहाँ की केलियै? एक जन त बियाह भेबे केल छल आ फेर ओइ दुनू जना केलियै। त जल्दी उठा ना। कथी भेलै? फूलो फूलो गेल होतै। फूलो कथी भऽ गेलै यौ? खुशी से होतै लू आबि गेल। बेसी खुशी भऽ गेला। दीदी ने माता के ना। की भेल? बाबू हमरा मार जा। हे रुक जा, शांत हो जा पहिले। आय ना हमरा साथी केना गेलियै? हम छोटे दू दूटा बहिन के गेला बियाह गेलियै। आ गे तोरा सबके दिमाग ने हौ। तू अपना बहिने के घर उजाड़ लाता आयल छियै। हम तऽ जे कैली सोचे समझ। हे चुप हो, अहाँ एक शब्द ने बाजि सकै छी। कथी सोच के गेली रे? कथी सोच के? कथी सोच के? कथी सोच के? तोरा सबके बहिन भऽ के अपन बहिन भऽ के लाज नहि भेलौ? अपन दीदी के जिंदगी एना बर्बाद गेलै तू सब। आये है अहाँ सब बकुलल छी, आधा के हकदार आब अहूँ छी घर के। दीदी मर जात थोड़ू ना अहूँ सब। केना मारियै? केना मारिए? सौ में आधा भेला संपत्ति में आधा होता है। मारू। नहीं नहीं। तोरा सबके काल से हमर जिंदगी बर्बाद भेलौ ने। निकल निकल तू सब, निकल एतऽ से, निकल एतऽ से। बात ना। निकल निकल, भाग भाग हमर घर से निकल। हे हुना मारबो नहीं कर, हमरा से कह दै छियो। एकटा तोरा घर वाला नहीं, हमरो घर वाला है। हाँ हमरो। हे तू सब बोल लगे भैया एके लाठी देबो ने कि सोच कर देबो। केना मारबै? पड़ोसिया हमहूँ छियै। हे चुप हो। हाँ। मेर डेढ़टा हाथ छियै। चुपू ना, बड़ गुमान छला देखियौ। तीनू के घर वाला हम केकरा के पूछ के साथ चल जा, केकरा के पूछ के? ए भाषण बंद करो, अहाँ निकलो जे, निकलो जे। अच्छा अब हम निकलिए। हाँ। ठीक है निकलो ऐसे। सुनू ना बौआ, दोनों कनिया तीनों कनिया घर ला जा। बस घर अबल घर है हमर। शोभा भे जल्दी लायंगाना ये केना यहाँ क्या करम ने ये गेलै गेलियै। अपन बाप के चलिए। बाप नहीं कहने छलियै, बड़का झटका के डटने छलियै। या केना हमरा बेटा साथे बियाह होइते पठिया साथ अहाँके सौतीन होइत नहीं होइत। आब लोक के एगो सौतीन, अहाँके दू दू गो सौतीन रहू, तीनू कटराम कटरा करैत रहू। आब चल बेटा चल, चल बेटा चल। ली ली ली। हे बाबू बाबू केना बाबू। अब की करबी शादी कऽ लेलको तऽ? हमरा घर ले दिलाव नहीं जावे। तोरा हम उहे दिन में कहलियो एकरा पठा दे तऽ तू कहली ना।